जय मिथिला। टिंकू झा सिमरिया नहा कऽ मीरा ढाबामे बम सब आबि कऽ भोजन ग्रहण गृहस्थी आश्रमके पहिल होटलेमे करब की भैया? हर हर महादेव। रोटी आ दालि तड़का नीक लगै छै। बहुत सुंदर। आ बहुत टेस्टी। बहुत दिनके बाद खाइ छै। नहि देखियौ, सब बम सब छथि, जिनका जे मिलै छै ओ खाइ छै। माननीय अध्यक्ष गुरुजी के लालू भैया, लालू भैया सब देखियौ। हँ, सब गोटे भोजन मीरा ढाबामे के सर। ए ए लालू भैया की यौ? महादेव, हर हर महादेव, बहुत बढ़िया। यौ, महादेव। एको बेर लालू भाई ई नहि कहलक कि तू किछु खा जा। रिकॉर्ड बम सब, सब बम छै जगह जगह। माता बम छै, बौआ बम, भुजिया, सरदार बम। नहि कहलियै अथी लगा दे, तंदूर अथी लगा दे तऽ मक्खन। देखियौ, सरदार बम हमर सबके फलहारीमे छथि आ एखन अन्न ग्रहण केलथि। देखियौ, जय महादेव, सब बम। होटल बुक है, अभी आयल नहीं खाना अभी। नहि अलग। देखियौ, माता सब, सब बम। बोले गाली हम है। हम नीला होटल काउंटर छै। यौ बम साहब, भऽ गेलै? कमे कमे। हाँ, देखियौ ने, हमर पंडीजी बम के। हाँ। रोटी, रोटी, रोटी लेबै, रोटी। यौ बम सब हल्ला करै छथिन रोटी के। मास्टर साहब, खाली यौ बौआ। खाली खाली। बौआ के देखियौ। सब खायमे कोनो कमी नहि। राम महादेव और शिव। माननीय अध्यक्ष श्रीकांत भाई, हुनका रसगुल्ले टूटैया आ कहै छथिन सुगर बीमारी अछि एकदम। आ देखियौ, बिना मीट के छोड़ै नहि छै। हँ यौ। हर हर महादेव। ई सब फलहारी बम छै। ई नेताजी छै। हर हर महादेव, हर हर महादेव। कहियौ नेताजी। हाँ? भोजन। भोजन के लेल बैसल छी हमसब। नहि, हम सबके जनसंख्या ऊपर में रेस्टोरेंट है एक, जे जे अथी सब खा सकै खाइ लए, डोसा, पनीर चिल्ली ई सब यदि खाए तऽ ऊपर में, ऊपर में। नहि, जे कहलियै हँ जे खेबाक तऽ कतऽ? पनीर चिल्ली डोसा। बम के भोजन इंतजार। हर हर महादेव, जय मिथिला।